देखै छियै ने खेनाइके दशा कऽ कऽ गेल। हँ, आ तखन जखन नहि देबै खाय लेल तऽ अहूँ कहबै जे हमरा भायके दुःख दैए। आ एतुका लोको सब कहत मौगिया सब हिमछानी सब। हँ, हमरा बसके नहि यऽ ई रोज रोज हमरा संग लड़ाइ झगड़ा करैए, से हमरासँ नहि बर्दाश्त होइवला यऽ। ठीक छै ने? अपन एकर व्यवस्था करू या नहि तऽ हमर व्यवस्था करू, बात खतम करू। चलू ठीक छै, राखू फोन, नहि करब हमरा फोन। तऽ सब खाली दिमागके खराब कऽ के राखि देलक। खेनाइके जे गेलियै खाय फेक तऽ कथी हम खेनाइ फेकब नहि? तऽ फेर किया एलियै? किया एलियै? नहि, अहाँके डरसँ अङ्गना छोड़ि दू? अहाँके डरसँ अङ्गना छोड़ि दू? हँ, आब खाय लेब रातिसँ, रातिसँ। हँ, देखियौ। हँ, तऽ रातिमे ने पता चलत की की पता चलत, की कऽ लेब? हँ, अभी तऽ चावले छोड़लू, फेकलू छी। कमाए कऽ आनि कऽ देबै तखन हम देब माछ। जब गैस चूल्हा सब फोड़ब ना, बर्तन सब, तब पता चलत। केकर बाप में एकदम छै यौ जे हमर गैस चूल्हा सब केकर बाप? माने अहाँके कथी? तखन हमहूँ बर्दाश्त कऽ लेलहुँ। आब झाड़ू उठायब आ सीधा झाड़ू झाड़ू लऽ कऽ झाँटि। नहि तऽ अहाँके रोज रोज मांगे छी, रोज मांगे छी हम मछली? हैं, मछली जे खायके एतेक शौक है तऽ जाउ ने काम करू ने, कमा के रखियौ ने। नहि जानू, हमर भैया पैसा नहि भेजे। अहाँके भैया जे पैसा भेजै छै से अहीं ले जे जे फूल हेतै से फुचका। तऽ राशन, हँ, तऽ राशन ला भेजे ने, तऽ ओहिमे से हमरा दियौ। नहि देब, नहि देब। हँ, तऽ चोरा के रखू ने, चोरा के। बैसारी माछो खुआब, आब घरमे खानाइयो। हँ, अहाँके जे जे मन होयत से से खाइ छियै। माने हमरा मन हो गेल मछली के तऽ नहि देबै? ओ तऽ हमरा जे जे मन होइ छै से अपना सएह पर मे कमाइ खाइ छी। हँ, तऽ कला नहि चोरा के रखब, कला नहि चोरा के राखब, नहि चोरा के जानू, हमर भाई हैये ना। अहाँके कमाइ चोरा के रखलहुँ हँ? याद यऽ? तऽ हमर हमर किया कमाइ? कौड़ियो आनि कऽ देलहुँ हमरा। हमर कमाइ रखै छी? एगो माने मुर्गा लेल नहि कहै, अथी मछली लेल नहि कहै छी तऽ तांडव कहै छी। माछ खेता? रोहु माछ खायब? रोहु माछ? कथी रोहु माछ? हँ, ज्यादा हमरा से नखरा नहि करू। नखरा नहि करू, कमाइनी नहि खटैनी आ खायब माछ जी लबर लबर। कोन हम अहाँके रोज रोज मांगे छी? एक हफ्ता से टाइ टाइ कर। रोज रोज एको हफ्ता कमा के आनि कऽ दियौ ने तखन ने एक हफ्ता। हाँ, तऽ हमरा कमाए पर ज्यादा अथी नहि करू। करब नहि तऽ नहि कमा के देबै तऽ के खुआत? डेली माने एगो नाटक अहाँ कऽ लै छी, डेली दालि भात सब्जी, दालि भात सब्जी। तऽ अहाँ करै छी सबटा नाटक, आब अहाँके निकालल जायत, कहि देलहुँ भाय। हाँ, तऽ देखै छी ने, जब रातिमे पता चलत ने। रातिमे की करबै? हाँ, केना नहि चावले फेकलू ना, फेक देब, सब चीज फेक देब हम घर से। ककरा बाप मरलाहा बाप जे चलि गेल हँ सारा। हाँ, ज्यादा हमरा बाप पर नहि जाओ। फेकलहुँ, ठीक छै ने? दुनू बाप बेटा मिल कऽ फेकब आ नहि दुनू बाप बेटा के हाँ, तऽ लगा। आजकल मालकिनी बनि गेलै ना, घर के मालकिनी, जेना जेना करबै तेना तेना। मालकिनी? हाँ, तऽ जते हमरा दुख दै के दू ना। घर वाला हमर खटि कऽ कमाइ छै, भूखल रहि कऽ। हाँ, तऽ हाँ, तऽ मती, हाँ, तऽ हमर भाई के तऽ मती मारि के राखि लेली, जेना जेना कहबै तेना तेना। मारबै नहि हम पर हमर घर वाला अहाँके मती नहि ने मारलहुँ? हँ, अहाँके मती नहि ने मारलहुँ। हाँ, तऽ देखियौ, कमाइ पर धमकी दै छै ने। देखियौ, जाइ छियै दोस्त के जरे काम काम करै। जाउ ने। आ केना खाइ छै? डेली खेबै होटल? दोस्त दोसे कहै। हाँ, तऽ अहाँके जलाब, अहाँके जलाब, देखियौ केना। हमरा केओ जरेनहार नहि छै, अहाँ मरि जायब जरि कऽ खा कऽ।